नमस्कार। अपन सभक मैथिली भाषामे एकटा वेब सीरीज आबि रहल छै नून रोटी, जकर ट्रेलर रिलीज कऽ देल गेल छै यूट्यूब पर, फेसबुक पर, सोशल मीडिया सब पर। अपने देखल जाउ, प्रतिक्रिया देल जाउ, से विनम्र आग्रह तथा विनम्र आग्रह अहूके लेल, जखन वेब सीरीज रिलीज होइ छै तऽ ओहूके देखल जाउ आ अपन प्रतिक्रिया देल जाउ। डायरेक्टर विकास झा द्वारा निर्देशित ई वेब सीरीजमे मिथिला बिहारमे जॉबके, रोजगारीके, बिजनेस व्यापारके बहुत खराब अवस्था है। खास कऽ कऽ उत्तर बिहार अर्थात मिथिलामे बहुत खराब अवस्था छै रोजगार व्यापारके लऽ कऽ। एहने खराब अवस्था मिथिला नेपालमे सेहो है, जाहिके कारण मिथिलाके लोकसब, युवा सब दोसर राज्यमे वा विदेश जाकऽ जॉब रोजगार करऽ लेल, रहऽ लेल बाध्य होइ छै। लेकिन तैयो किछु सचेत आ साहसी युवा सब अपने मिथिलामे किछु बिजनेस आ व्यापार करऽके शुरुआत करै छथि। सुनऽमे साधारण लागऽवला ई अवस्था कथा यथार्थमे बड्ड विकराल अवस्था परिस्थिति छै अपना सबके। देखऽमे साधारण मुदा यथार्थमे विकराल अवस्थाके फिल्ममे, वेब सीरीजमे उतारब, वेब सीरीज बनायब आओर बड़ कठिन आ दुरूह काज होइ छै। मिथिला मैथिलीमे एहन कथा विषय वस्तु पर वेब सीरीज बनाबऽ लेल कोनो प्रोड्यूसर नहि तैयार भेलथि। तैयो विकास झा द्वारा सोशल मीडिया पर क्राउड फंडिंगके लेल आह्वान कयल गेलै। क्राउड फंडिंग अर्थात मिथिलाक लोकसब अपन चाय नाश्ताके खर्चामे सँ कटौती कऽ कऽ वा जे जेना किछु रुपैआ पठेलकै सहयोग स्वरूप, ओहि सहयोग राशिसँ वा क्राउड फंडिंगके पैसासँ ई नून रोटी वेब सीरीज बड्ड दुःख कऽ कऽ बहुत कम बजटमे मात्र 70 दिनके शूटिंगमे पूरा कऽ कऽ ई वेब सीरीज बनायल गेल छै। जॉब, रोजगार, व्यापार, भाषा, साहित्य, गीत, संगीत, फिल्म, वेब सीरीज हरेक मामलामे मिथिलाके बड़ खराब अवस्था छै। हरेक व्यापारके माध्यमसँ मिथिलासँ बाहरके व्यापारी सब सालाना करोड़ों अरबों ढो रहल छै बुझू। लेकिन ओ व्यापारी सब, फिल्मकार सब, हीरो हिरोइन सब हमरा अहाँके मायक बोलीमे, मिथिला मैथिली भाषामे, मिथिला मैथिली भाषा लेल 500 रुपैआ नहि खर्च करत, नहि तऽ 5 मिनट हमरा अहाँके मायक बोलीमे, मैथिली भाषामे किछु बाजत, चाहे ओ बिजनेस व्यापारके प्रमोट करऽके लेल होइ, चाहे ओ फिल्म वेब सीरीजके सबके प्रमोट करऽके लेल होइ। ई बात सबके हमरा अहाँके बुझही पड़त। अपन गाम ठामके चीजके, बिजनेस व्यापारके बढ़ावा देबही पड़त। ई समझदारी अपनाबही पड़त, आओर कोनो विकल्प नहि छै। करोड़ों अरबों ढोकऽ लऽ गेल आ ढो रहल हॉलीवुड बॉलीवुड सबके कनि साइड लगबियौ। अपन मायक बोलीमे, अपन मैथिली भाषामे बनल फिल्म वेब सीरीज सबके देखियौ, प्रमोट करियौ, अपन सलाह सुझाव सहयोग दियौ, प्रेशर सेहो देल जाउ जे आओर नीक फिल्म सब, वेब सीरीज सब विकास झा द्वारा वा विकास झा जेहन सुच्चा मेहनती डायरेक्टर सब मैथिलीमे फिल्म आ वेब सीरीज सब बनबैत रहै आ मिथिला मैथिलीके स्वाभिमानके पूरा विश्वके सामनेमे मजगूत करैत रहै। धन्यवाद।